महीना एक महीना कस के जे एक्सरसाइज कऽ लेबै तब नहि होतै तऽ बम्बइए चलि जेबै। सर 16 बरिस से प्रैक्टिस करै छी, अभी तक चांस नहीं मिलल। नहीं जा खाली एतबे लागे सारी एतबे लागे छटा जाइ छी हम तहिया से। छोरा सब केना रहै छै? अरे सारे, अरे सार कथी गेल बुझाइ एकटा न। लोग जे कहे सार हीरो बनऽ में बहुत मेहनत है, बहुत परिश्रम है, से जे नहीं रहते सार। जवानिए से लागल छी, जवानिए से लागल छी। जहिया जे चांस मिल गेली ने, एहि गाँव वाला के देखबै सार, हेलीकॉप्टर में अबै, हेलीकॉप्टर ऊपर में रहबै तऽ नीचा से चाह मंगबै, ओकरा सबसे बातो नहीं करबै। बन तऽ दे हीरो, जे बन जबी ना सार, आग लगा देबी, आग आग लगा बाबू देबी। हाँ। ई कथी रौदा में घामे पसीना भेल है? इहे मेहनत जे खेत में करते त कते नीमन होते। आ हा हा हा, कनिया, की बात तू ई बदी छा से कहा। हम कथी बजै छी बाबू? अहाँ अपन करनी पहिले देखै छियै। कोन करनी? तोरा ई खराब करनी बुझाइ छौ? नहीं, बड़ नीमन करनी है। काम धाम नहीं करते आ झूठे के मेहनत करते रौदा में। ई केहन बात तू करी छा कनिया? ए, तोरा की पता हीरो में कते पावर है? हाँ, बेटा वाला कपड़ा पहन लू आ कहियो हम बड़का हीरो छी। ओहि जमाना के 16 साल के छौड़ा छी। आह रे बा, कनिका बूढ़ो भऽ गेली तऽ कथी लागल है? मन तऽ जुआन है ने कनिया, अभी एकदम पावर है। ए, तू कहा ना देखा दी तो कूद के देखा दियो। नहीं। गाछी पर से कूद सकै छी हम। हम नहीं देखबे। कोई हमरा रोले नहीं दै छी, कोई कूदैबे नहीं करै छै, लोग के हम की देखै? बाबू, हम एगो बात कहै छी, एकरा कैला एते उत्सुक लागल है, कैला एते शौक है कि हम कैमरा में आई? देखो, एहि लागे हमरा शौक है, एहि गांव घर में शहर में जाइए, देखो बच्चा बच्चा, जनानी मर्दाना, बूढ़ सब हीरो के चिन्ही छै। बाबू, बने है हीरो सब है दुनिया में बहुते हीरो सब, ओहि के लागी पढ़ाई लिखाई, बॉडी, दिमाग सब चीज के जरूरी रहे है कि नहीं? आ ई अपन देखो, एके अथी के तो है ने, चैला के केस नहीं है, आय कौआ लोल में पकड़ लेते या चल जेते सीधे, तो केना के ई हीरो बनते? हो कनिया, तोरा की मालूम, ई शरीर, ई तन, ई मन धिये पुता से कलाकार भऽ गेल। ताहि जमाना में कोनो कामे नहीं रहे, खाली नाच रहे। की करू, नाच में संपर्क कैली, नाच में बात नहीं बनल तऽ कहली कनी डांस उन सीखब। बैंड पार्टी में गेली झुनझुन्ना बजाबऽ के लागी, झुनझुन्नो बजैली, डिजाइन डिजाइन से। ला, हमरा जी का कोई नहीं बजा सकै छै। तू कहियो देखने छह ना? तो कहियो नहीं, कहियो नहीं देखने होबो है ना। तू एगो बात जानला, तब जे बियाह जे भेलो हमर तऽ कनि हमर भाग उदय भेलो कनिया। आ जब हमर बियाह जे भेलै कनिया, तब कनिक हमर भाग के उदय भेलै आ एगो एकदम चर्चित आधार उदल कंपनी में भरना भऽ गेलै आ ओहिमे हेमंती के रोल मिललै। आर बड़ी- करो नहीं सके कुछ ही। चांस मिलती तब ना। तू चांस दिया बा, देखा दे छो कथी कर लै छी। हमरा बस के बात नहीं वो सब। खेत में मेहनत करब तो कहू। हम कहै छियै एकरा, बेटा खेत में मेहनत करते करते पत्तन पड़े आ बाप के शौक है बना के हीरो। इहे है बेटा, उहे है बाप। तो एगो बात कान खोल के सुनला कन्या, जब हम हीरो बन के आबो, हेलीकॉप्टर में रहबो, तो ई नहीं कहिया कि हमर ससुर ऊपर से बात करिए, नीचा नहीं अभी अब। ए बाबू, हेलीकॉप्टर में बैठे के सपना हिनकर सपने रह जते। कूदैत रहू, नहीं करू काम धंधा, हमहूँ नहीं कहब। बातें नहीं बुझी छी कन्या, एक्टिंग में ढौओ है आ नामो है। देखै छियै, अखन तक लैले मर्दाबा। बाजार के समय भऽ गेलै, ठेला लऽ कऽ बाजार पर हम कखन जेबै आ कखन हम भाजा बेचबै आ कखन हम ढौआ कमबै? ये तऽ हम अरे बा, कथी कथी दोकान के कोनो सामान कनी कखन से जेबै? अहाँके कोनो गतर में लाज शरम होइया? हमरा कोनो कथी लगे लाज शरम लगैया आय? सुहे ने। हमरा अहाँके बुझाइए कोनो गतर में कतौ लाज लागे वाला? रे, केना लाज लगतौ आब तोरा? बहू के जे कमाइल हुँ रहै छै। नहीं नहीं, ओते भारी के ठेला हमरा बुते जैतै? पागल भऽ गेल छै आय? ठेला चलबै वाला मर्दाबा बुझाइ छियै? कहते कनी प्लेन चलाबी छै तऽ छसबे करतू कि ठेला दियौ ठेले हम असगरवा से ई न होतौ। प्लेन चढ़बै छै होतौ केना तोरा होतौ कोनो चीज के खाली फुटानी करबै से आ बड़ाई हमरा करबै। कमाई के कोन जरूरी है? देखी समिति में से पैसा चले आबी छै, फेनो एगो बजट निकले वाला ओहू में से 200-400 रुपया चले आते तो हम कमाव के लागे। ओहने मर जाबे करते करते रे कोढ़ी बा बुद्धि- अखनो समझ जो। बुद्धि के कमाई है, बुद्धि के है। चुपचाप चल ठेला पर धरा हमरा पुगा बाजार पर। पोजीशन हम डाउन करू ठेला पर धक्के के हैं। धौआ जे लैत रहे छै तखन में नहीं पोजीशन डाउन होइया। ढौआ में पोजीशन नहीं देखल जाय छै, काम में मात्र देखल जाय छै। बोतल खसै हब कमाई खटाई में होइया नहीं। खाना कथी बनाइले छै खाना? जो ना जे हो तो बनल से ना चटबे। आ खाली वो कपड़ा पर आयरन कर देने छियै? हां क देने छियो। कुर्ता पर जो ना शौक पेहर के त पेहर नहीं होय। अरे वो पूरे से 25 कोई के समिति में सबसे बड़का पद पर हमरे नाम है ने, हमरा सबके हिसाब बारी करे पड़ते, ओहू में से 400-500 रुपया कमाए। कई क्लास पढ़ल छै रे कोरी बाबा जर खसुआ? जे दोसरे को जे जोड़बाबै छी 400-500 रुपया ओहू में से निकाल भाई। अपन नाम तो लिखी नहीं अभी सठा कारण वाला दुकान में कई दिन हिसाब कर ले छै जे हम नहीं देखने छियो। वो तू जाने छी हम जाने छी, टोला पड़ोसा के लोग थोड़बे तोर बुझी है। उहे बुरबक को नहीं है पर्सनालिटी है बाबू सब जाए छै थक पड़ जाए है। बेसी भाषण हमरा लग नहीं ठोकरी त देखी त लाइटर झलका देबो मुंह का। एना कर न बनाने छै त मार आ भात दे दे नून धके हम खा ले छी। मार भात ला। ओहने बाप चिचियेबे बाहर में भाषण ठोकैत रह चर चर हाथ के आ मार भात खाए नून धक बजर खसबे न करे कोरी बा के इहे दशा होतो तोरा। ओ जिंदगी की न टूटे लरी, हो जिंदगी की न टूटे लरी, प्यार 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 कर ले घड़ी दो घड़ी, ओ जिंदगी की ना टूटे लरी प्यार। गाबो ना भैया गाबो ना, तोहर गीत सुन के बड़ी आनंद लगे झाड़ा फिर में। आनंद लागू छु ना? फिर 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 देखी गाना में कते पावर है हमर गाना में। आवाज आवाज गला के आवाज जे हमर ने बउआ वही पर तो रहे ना धारा वही नहीं फिरातो ये फिरातो ना नहीं जानी हो धारा फिरल हो फिरातो। ठीक है ठीक है, अब एगो दोसर गबै छी हम, तनिका गौर से सुनिए। सुनाब ना सुनाब ना। तोरा आरो गीत सुना के हम ना? हाँ हाँ जो ना पहले धोकिया जो बड़ माफी छु जो धोकिया सुनाबै छी हम। एहन एहन गीत सुनाबू ने तो रेडियो में नहीं सुनने होबे, टेपो में नहीं सुनने होबे। जो अच्छा ठीक है हम अभी धोखा। देखी त हमर आवाज के ताकत, हमर आवाज सुनल किया तो झरा फिरते फिरते चल। फिर प्रैक्टिस करी छी अब दोसर के। परदेसी हा हा ऐ परदेसी परदेसी जाना नहीं रे जाना नहीं मुझे छोड़ के। आय तोरा जाय पड़ता खता स्टेज पर दाबा परदेश परदेश तोरा जाय पड़ता। परदेश में के लागी? अई लागी तोरा जाय पड़तो। हाँ। कि तोहर आवाज ई खेत में सुनन लायक नहीं। हाँ अच्छा अच्छा। अब बउआ त परदेश में कत जाय पड़तै? परदेश मतलब तोरा दिल्ली बम्बई ला जबो जे तोहर वैल्यू रहत। वैल्यू? हाँ ओहो नाच होइ छै। हम पेंछुआ करले ना। हाँ। ओतऽ तक तोहर आवाज जाइ छल पूरे स्केल में, एकदम स्केल में जाइ छलियै पूरे स्केल में। एक मिनट एक मिनट, एक रत्ती रुक जाओ। मैं हूँ खुश रंग ही ना। वाह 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 बस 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 एक बेर आरो गाबै एक बेर एक बेर। हाँ मैं हूँ खुश रंग ही ना। वाह वाह। वही गीत में है, गीत में कथी गाना है? खुश रंग ही ना होना होता है। खुश रंग ही ना क्या निमन निमन लगे है। सही तू डिसीजन लेला अखनी। अच्छा गाना में जे जब मिस्टेक है ना। हाँ। तो जे तू बढ़िया बनाब अच्छा। ये तोर काम है आ वो तोरा जल्दी से जल्दी सिलेक्शन हम करवा देबो, वो हमर जिम्मेवारी भेल। ए